नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। मौसम के मिजाज देख लियो, मौसम केहन छै अहाँ देख सकै छियै। और अखन हम छी सौराठ सभा गाछी में, सामने एंट्रेंस द्वार भऽ गेलै और एहिठाम छोटका पंडाल लागल छै और अहाँ देख सकै छियै इएह रोड गेलै है जे अंदर में जाकऽ मंदिर के ओर जाइ छै। और ई एगो बहुत पैघ जगह छलै है और एहि जगह पर जे छै से विवाह दान के आयोजन होइ छलैया। सौराठ सभा गाछी के बारे में अहाँ सब नाम सुनने हेबै, ओहिठाम हम अखन छी। बाबा सब छथिन, हुनका सबसँ हम किछु बात करे के प्रयास करै छी। बाबा, मिथिला के ई एकटा ऐतिहासिक धरोहर छै सौराठ सभा गाछी, जाहिके बारे में किछु दिन पहिने मैथिली ठाकुर कहने रहथिन जे एहिठाम दुल्हा बिकाइ छलैया, जाहि पर बड़ा विवाद चलल रहै। गुरुकुल से जहन विद्यार्थी सब निकलै छलै तऽ एहिठाम बहुतो सभा छलैया। एहिठाम जे छै जेना आलापुर परगनामे ननौर छलै, पूर्णियामे सुखसेना छलै। एहिठाम जहन सबके जे छै से मेन शाखा जे भऽ गेलै से सौराठ भेलै। सब पहिले लागि जाइ छलै सभा, ओ सब भऽ गेलै। ओहिके बाद सौराठ गाछी जे छै से ओकरा जाकऽ सभामे जे छै से मैथिलके बुझि लियौ ताहिठाम परिवर्तन माने भेलै। एहिठाम जे सभा जे भेलै ई राजा हरसिंह देव पालके समयमे जे छै से एकर पंजीके व्यवस्था भेलै। कारण भेलै कि 7 पीढ़ी बाँटि कऽ तकर बाद शादी विवाह एहिठाम होइ छै। तऽ व्यवहार गामके एकटा लखना ठकुराइन छलखिन, ओ हुनकर घरवला परदेश चलि गेलखिन। गाँवके लोकके कुदृष्टि हुनका पर भऽ गेलै। ओ महादेवके अनन्य भक्त छलखिन, तऽ हुनका पाछा ई ककरो दंडार सबके जे गौआ सबके हाथ नहि लगै छलखिन, तऽ हुनका एकटा डोमारामके दुसाधके जे छै से हुनका स्पर्श करऽके लेल भेजलकनि। ओ जखने स्पर्श करऽ लेल हुनका गेलनि तऽ ओहिसँ पहिले जे छै से मन्दिरसँ नाग निकललै, ओकरा देख लेलखिन आ ओ महादेवके ऊपरमे खसलखिन। ओहि दिनसँ हमरा सबके पंजीके जे रास्ता हरसिंह देवके बजायल गेलनि। तऽ ओहिपर भेलै कि यदि पीपरके पात पर यदि थार धिपा कऽ अहाँके दागल जायत तहन जाकऽ नहि पाकत हाथ, तहन अहाँ सही छी, आ यदि पाकि गेल तऽ अहाँ सही नहि छी। हुनकर हाथ पाकि गेलनि। तकर बाद भेलै कि नहि, ई की बात छै जे पाकि गेलनि तऽ जाकऽ जे छै से ई माने कहै छथि कि हम शुद्ध छी। तहन जाकऽ ओ खानदानके परिचय देखल गेलै तऽ 5 पीढ़ीके अन्दरमे छथिन। ओहि दिनसँ ई पंजी व्यवस्था जे भेलै आर लड़का जहन गुरुकुलसँ अबै छलै, शास्त्रार्थमे विजयी होइ छलै, तहन ओकरा दुल्हा रूपमे चुनि कऽ मैथिल लोकनि अपन अपन विवाहके लेल घर लऽ जाइ छलखिन। अच्छा, तऽ एहिठाम जे छै से विवाह एतै होइ छलैया या एतऽ विधि व्यवस्था होइ छै? नहि, विवाह जे छै से लड़का ओहिठामसँ लऽ कऽ एहिठाम बहुत तरहक विवाहके उपकरण सब जे छै जे होइ छै से ओहिठाम भेटै छलै। ई वर्तमान गवर्नमेंट कांग्रेस के शासन जगन्नाथ मिश्र जाबे तक छला है ताबे तक ओ व्यवस्था भेलै। ओ कांग्रेस गवर्नमेंट के चाहे जे शासक होइत, मैथिल होइत अन्य होइत, तऽ ओहि समयमे व्यवस्था छलै। ओहिके बाद ओ व्यवस्था बन्द भऽ गेलै, आदमी कम आबऽ लगलै। पंजी अखनो जे विवाह दान होइ छै मिथिलाञ्चलमे तऽ पंजीकार सब एहिठाम 5-7 गो छथिन, ओहिठाम लोक पंजी करा कऽ तहन लड़काके लऽ कऽ घर पर विवाह दान करै छथिन। तऽ अहाँके शुभ नाम की भऽ गेल? हमर पंडित विंध्यनाथ मिश्र, नया गाँव। नया गाँव। तऽ एतऽ जे एलहुँ हेँ एखन अहाँ, तऽ एतऽ मुख्य अहाँके की? हमर एखन मुख्य अभिप्राय छलै कि एहिठाम सभा गाछी छै, 9 लाख करोड़ हजारों के संख्या में तऽ भेंट हेता मैथिल सब दर्शन करब। ओहि दर्शन के वास्ते हम जे छै से सौराठ सभा एलहुँ हेँ। लेकिन एतऽ तऽ किछु देखै के नहि देखै छियै। यानी कि हमर सबके ई ऐतिहासिक धरोहर कतौ ने कतौ विलुप्त भऽ चुकल एक तरह से अछि। हँ, विलुप्त अखन निश्चित निश्चित। अहाँके शुभ नाम की भऽ गेलै? पंडित अमरेंद्र मिश्र, नया गाँव। अच्छा, हँ। तऽ मिथिला के ई जे धरोहर छै से विलुप्त भेल जा रहल अछि, तकरा जगाबऽ के लेल सब मैथिल ब्राह्मण जतेक छी से एकत्रित भऽ कऽ सौराठ सभा के संचालन करू, जाहिमे गरीब के और धनिक सबके विवाह होइ छलै। एकटा एहिठाम आइ डॉक्टर इंजीनियर सब एहिठाम अबै छलै, आईएएस आईपीएस सबके विवाह देखलियै सामने मे, डॉक्टर इंजीनियर सब माने जाइ छलै। आइ हमर एकटा बहिनो छलथि हे इंजीनियर, हुनको एहिठाम विवाह भेल छनि। आइ हमर बहिनो एकटा छलथि हाई स्कूल के हेडमास्टर, जे नेपाल गवर्नमेंट के बहुत सम्मानित टीचर छलथि हे, हुनको एहिठाम 1966 में विवाह भेल छनि। एहिठाम विद्वान सब सब अबै छलै, गरीबो अबै छलै, तकरो विवाह ताहिसँ होइ छलैए। लेकिन आइ ब्राह्मण के जे विवाह के कठिनाई के सामना करऽ पड़ै छै से मिथिलांचल के सौराठ सभा के विलुप्त करऽ के लेल भऽ गेलैए, ताहि लऽ कऽ ई दिक्कत भऽ रहल छै मिथिला। आइ जे अहाँ सब सब सुनै छलियै जे कोना कऽ कऽ ई आइ के डेट में जे छै से ब्राह्मण धिया पुता के विवाह नहि होइ छै, ओहिमे ई एकटा जे छै से एकर विलुप्तीकरण बहुत मुख्य प्रभाव छै। बहुत मुख्य प्रभाव छै जे ब्राह्मण के जे दिक्कत भऽ रहल छै ब्राह्मणक धिया पुता के विवाह के, तकर मुख्य कारण इएह सौराठ सभा, किया तऽ पूरा मिथिलांचल के गंगा कात से लऽ कऽ नेपाल सीमा से लऽ कऽ कोसी से लऽ कऽ और मुजफ्फरपुर तिरहुत तक के सब एतऽ मैथिल जमा होइ छलथि हेँ। ओहिमे गरीबोके जे छलखिन हेँ तिनको बेटीके विवाह होइ छलनि हेँ, आओर कलक्टर जे छलथि हेँ तिनको बेटाके एतहिसँ विवाह होइ छलनि, घरसँ नहि होइ छलनि हेँ। सब गाम के बुझि लियौ डेरा रहै छलै, जतेक वृक्ष देखै छियै सब ओहिठाम गाम गाम के जे छै से वृक्ष जे छलै ओहिठाम डेरा लगै छलै, अपन सब ओहिठाम अबै छलै। हमरा शौक छलै जे हम अपना बेटाके सौराठ सभासँ, जेना हमर विवाह भेल छलै तेनाही हम सौराठ सभासँ बेटाके विवाह करब। इंजीनियर छथि, बी टेक कऽ कऽ एखन, लेकिन एतऽ तऽ देख रहल छी जे एकोटा नहि, जकर मुख्य कारण जे छै से ब्राह्मण के एहिठुन नहि आबि रहल छै। हँ, पाश्चात्य सभ्यता पर बेसी जोर दऽ देलखिन हेँ, ओहि लऽ कऽ जे छै भऽ रहल छै, नहि तऽ और एहन एहन मानल जाइ छै जे पुरातन काल मे एकटा कहबी छलैया जे एहिठाम जे छै से पैघ से पैघ विद्वान जहिना कहला है तहिना, और एहिठाम जगह के एकटा ऐतिहासिक रहस्य छै। किछु दिन पहिने इएह सौराठ सभा गाछी एकटा विश्व पैनल पर इतिहास बनेने छलै, 1.25 करोड़ पार्थिव लिंग के पूजा भेल रहे। एहिठाम 1.25 करोड़ तऽ भेबे केला, आओर छलै कि जहन 1 लाख सँ ऊपर आदमी जहन आबि जाइ छलै, एकटा पीपल के वृक्ष छै ओ आप रूपे मुरझा जाइ छलै, और संख्या के गिनती करै छलै कि लाख सँ ऊपर जे छै से एहिठाम आदमी अछि। ई होइ छलैया? हँ, ई हमरा सबके देखल ये। पूरा गाछ सुखा जाइ छलै, 1.25 लाख जहन मनुष्य एखन पहुँच जाइ छलै ब्राह्मण तऽ सौरा पीपर के गाछ मुरझा जाइ छलै, तऽ आब लोक के बुझऽ मे आबि जाइ छलै जे आइ 1.25 लाख ब्राह्मण मैथिल पहुँचल छै। और कश्मीर साइड सँ पैघ पैघ विद्वान सेहो एतऽ आबै छलखिन हेँ। ई एकटा जे छै से सौराठ के नाम कहीं ना कहीं सौराष्ट्र सँ सेहो संयुक्त कयल गेल छै। निश्चित। एक मिनट, जखन ई गजनवी के द्वारा या जे छै सोमनाथ के लूटि लेल गेलै, तहन एहिठाम हकरू गोसाई एकटा मिथिलांचल के बहुत पैघ साधक विद्वान भेलखिन हेँ, ओ जाकऽ आदेश कऽ देलखिन कि सोमनाथ सौराठ गाछी मधुबनी जिलामे सौराठ गाँवमे ओ पदार्पण कऽ गेल छथि, आ जकर कि एखनो ओहिठाम जाकऽ 3 महीना तक ओ महादेव जलमग्न रहै छथिन। तऽ सौराष्ट्रसँ जे छै से सौराठ आबि गेलखिन, ई प्रत्यक्ष प्रमाण छै एहिठाम। तऽ हकरू गोसाई जे बहुत पैघ साधक, उच्च कोटि के साधक भेलखिन हेँ, जे राज दरभंगा सँ लक्ष्मेश्वर सिंह के समय मे ओ जाकऽ हुनकर प्रादुर्भूत भेल छनि, आ जे सौराठ गाछ गाँव मे ओ महादेव अखन तक विद्यमान छथिन, 3 महीना तक ओ जलमग्न रहै छथिन। तैं सौराठ जे छै, आ ओना विद्वान तऽ एहिठाम देश विदेश अनेक ठाम के विद्वान अबै छलै जे नाला। अच्छा, एकटा हमर अंतिम सवाल अहाँ सबसँ ई है जे सरकारी तंत्र से की मांग करऽ चाहबै, चूँकि ई हमर सबके मिथिला के भविष्य के गप है। सरकारी तंत्र से मांग हमरा करऽ के अइ जे एकर पुनः जे व्यवस्था जे पूर्व में छलै ओहि तरहक जे व्यवस्था होइत चलि जेतै तऽ पुनः मैथिल लोकनि जे छै से अपना घर घर के तरफ लौटला। सरकार एकदम सरकार से बहुत उपेक्षा भऽ गेल छै। तें ओ संस्कृति छै तखने संस्कार छै। सएह ने? हँ, संस्कृति छै तखने संस्कार छै। तऽ आउ और हम किछु गोटे से बात करै छी। और ई सौराठ सभा गाछी के एहन प्रकोप छै जे ई सब पटना से एला है। और सर, अहाँ पटना से एलहुँ हैं, और की अहाँ के केहन की एतऽ महसूस भऽ रहल है, चूँकि एहिठाम एगो ई जे छै से ऐतिहासिक धरती अछि मिथिला के, और अखन जे वर्तमान व्यवस्था छै तकरा देख कऽ अहाँ के की? वर्तमान व्यवस्था देख के तऽ बुझा रहल है जे एहिठाम एखन कोई नहि छथि। ओना हिनका से गप भेल है पंडित महोदय सबसे जे किछु बर किछु कन्या पक्ष मौजूद छथि मंदिर में, अब गेला के बाद पता चलत जे की स्थिति छै। पानि भऽ रहल है एखन, बारिश के मौसम एकदम देख सकै छियै। अच्छा, आनंदो छलै, वर्षा होइ छलैया, बर के और कन्या पक्ष दुनू के सम्मेलन होइ छलै ने, लेकिन ई दुर्भाग्य भऽ गेल मिथिला के। दुख दुख ई अछि फेर मैथिल ब्राह्मण पुनः जागौत, ई जे जाके विदेश में करै छै, चोरा के करै छै, से नहि कऽ कऽ एतै आबि कऽ विवाह करौत बेटा के। हमर ई पूर्णतः आग्रह अछि और भगवती से ई कामना अछि। एहिसँ एकटा एकता बनतै और समाज में सकारात्मक संदेश देतै। निश्चित एहि के लेल हम भगवती से, जगदम्बा से, जगत जननी जगदम्बा से कामना करै छियनि जे सीता माता के समय छलै ओ सीता माता फेर पुनः एखन एहि तरह। अच्छा, एहिमे एकटा और विवाद वाला चीज आबै छै जे सिर्फ ब्राह्मणे किया? मैथिल सब दिन मैथिल के पंजीकृत होइ छलैया, अन्यत्र के नहि होइ छलैए, ब्राह्मणे टा के। जहन राजा हरसिंह देव कालमे पंजीबद्ध सूची हुअ लगलै, ओहि समयमे ब्राह्मणके भेलै, राजपूतके भगदड़ मचि गेलै। राजपूतमे होइ छलै लड़ाका आओर जाइत छलै देशके रक्षा करऽके लेल, त्राहि लऽ कऽ जे छै से ओ से जाकऽ जाइत लड़की नहि भेटै छलै, भऽ गेलै। तहन कैस्ट आओर एवं मैथिल ब्राह्मणके दूटाके पंजी व्यवस्था जे छै से भेलै, आओर जाति सब भगदड़ मचि गेलै। अपना जातिमे जाति करै छलै विवाह। अखनो तक जे छै छोट जातिमे जादव यादव छै, मंडल छै, तऽ ओकर सबके एके गोत्रमे विवाह होइ छै, लेकिन मैथिल आओर कैस्ट एहि दू जातिके जे छै से एक गोत्रमे विवाह नहि होइ छै। अच्छा, तऽ ई सबटा चीज अहाँ जानि रहल छी, देखा रहल छी हम स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ। आओर जी नहि, अहूँ नहि किछु कहबै? बहुत सारा लोक छथिन। और अहाँके हम बता दी एक बेर जे अच्छा मुकेश जी छथि सौराठ सभा गाछी में, अगर अहम अखनका जे छै से एगो युवा के रूप में खुट्टा के तौर पर छथि तऽ मुकेश जी छथि। मुकेश जी, की कहऽ चाहै छियै आजुक दिन, चूँकि ई 3 दिवस के जे कार्यक्रम छै ई अति विशेष मानल जाइ छै। दूर दूर से हमरा कमेंट में आयल रहै जे सौराठ सभा गाछी के कहिया जे छै से पुनः एकर जे छै से त्रिदिवसीय जे आयोजन छै से कहिया हेतै, तऽ एक बेर अहाँ एहि जगह के बारे में और जे चीज होबऽ जा रहल है ताहि के बारे में बताउ। ओतऽ पहिल बार 3 दिवसीय नहि छलैए, तऽ छलैए अहाँके 7 दिवसीय, अहाँके 7 तारीख से लऽ कऽ 12 तारीख तक। अहाँ अहाँ सब जे एलहुँ हेँ पत्रकारगण, ब्लॉगरगण, हुनका स्वागत छै। आइ अहाँके एतऽ कवि सम्मेलन के आयोजन छलैए, छै, आओर पाग सम्मान मिथिलांचल के जते बेटा छथिन सबके पाग से सम्मानित होइतै आ हेबे करतै। 3 बजे के समय छै। आओर अहाँके वर पक्ष सब अहाँके आयल छथिन कएटा, अहाँके इहो सब वर पक्ष सब छथिन, आओर कन्यागत पक्ष से किछु किछु आयल छथिन, तऽ जाकऽ करबे करबै, घुमा देब अहाँ सबके, घर लऽ जायब। आओर देखियौ, अहाँके कोनो चीजके जे उदय होइ छै अस्तो होइ छै धीरे धीरे। अहाँके अस्तके समय एगो आबि गेल छै, अस्त हेतै फेर उदय हेतै, से कहना छै। बहुत पैघ गप कहलखिन हेँ। मौसम के मिजाज एक बेर हम अहाँके देखा दी। एतेक बारिश भऽ रहल अछि, पानि भरि चुकल अछि जगह जगह पर, टेंट छोटका लागल छै, जखन कि एकरा आओर चाही छलैया जे एहिठाम विधि व्यवस्था बढ़िया होइतै। जगह काफी छै, अगर सौराठ सभा गाछी के अगर देखल जाय तऽ एकर जगह काफी छै, दायरा काफी फैलल छै, लेकिन चूंकि अतिक्रमण और तमाम सारा चीज के वजह से एहि जगह के जे छै से धीरे धीरे नस्नाबूद कऽ देल गेलै। सामने ई मेन रोड गेलै और ई मधुबनी के जोड़ै छै, ई एंट्री द्वार भऽ गेलै। और अहाँके एक बेर हम देखाबऽ के प्रयास कऽ रहल छी, अहाँ एहि साइड से देख सकै छियै काफी दुकान सब छै। अब हिनका सबके दुकान कई बेसिस पर छनि ओ चीज कहनाइ मुश्किल छै, लेकिन इएह सब अछि। और पीछा में एहिठाम जे छै से अहाँ देख सकै छी पीछा के एरिया भऽ गेल, और एहिठाम ओ गाछ छलैया, देख रहल छियै चारू साइड से घेर देल गेल छै, गाछ से छै नहि एखन, लेकिन वएह जगह के बारे में कहल जाइ छलै जे ओ गाछ जखन एहिठाम 1.25 लाख ब्राह्मण जमा भऽ जाइ छलखिन हेँ तऽ ओ गाछ मुरझा जाइ छलैया। पाछा मंदिर छै और ओहिठाम मंडप छै जतय वर वधु पक्ष के जे छै से लोक सब एखन छथिन, और देख सकै छियै स्थिति एतुका की छै। बाकी जे छै से हम एक बेर मुकेश जी से इहो पूछऽ चाहबनि जे एहिठाम जे जगह छै एहिके उत्थान के लेल की की केना मांग छै। देखू, जेना अहाँके बरसात के मौसम में पहिल बात अहाँके रोड नहि छै, सभागाछी बीचे बीचे रोड अहाँके हुअक चाही। अहाँके मिट्टीकरण अहाँके भेल छै, लेकिन सही से मिट्टीकरण हुअक चाही। मिट्टीकरण अहाँके भेल, लेकिन ओ ढंग से हुअक चाही। आ ओहिके बाद अहाँके पहिले जहाँ सभामे अहाँके चबूतरा सब रहै छलैए, चबूतरा सब टूटि गेलै, चबूतरा सब बनबाक चाही। आओर जहाँ तहाँ सभामे होइत रहै छलखिन अहाँके चापाकल, चापाकल हुअक सेहो चाही। मतलब किछु किछु मूलभूत सुविधा के आवश्यकता छै। जेना अहाँके सभामे 10 दिन बाद अहाँके लाइटके सुविधा रहै छलैए, से लाइटोके सुविधा नहि छै। जेना अहाँके सांसद महोदय जहाँ तहाँ लाइट देलखिन हेँ। अच्छा, एकटा आओर चीज कहू मुकेश बाबू, एहिठाम जे घर सब छै, ई घर सब सरकारी घर छै या जकरा मोन जे से बना कऽ रखने छै? ई घर अहाँके अतिक्रमण छै। ये दरभंगा महाराज के 22 बीघा 18 कट्ठा के प्लॉट छै, ओ प्लॉट में अतिक्रमण कयल गेल छै। अच्छा, अतिक्रमण के सेहो बात छै। और एते पैघ जगह 22 बीघा, 22 बीघा, 22 बीघा 18 कट्ठा 17 धूर के ई प्लॉट छै, दरभंगा महाराज के सभा के वास्ते देल गेल छै। तऽ ओकर अखनो तऽ सबटा कागज पत्तर हेबे करतै सबटा पूरा अप टू डेट अहाँके कागज छै हुनका लग, रसीद छै अप टू डेट। पोखरि हुनके अंदर में छनि, दूगो पोखरि दुनू हुनके अंदर में छनि, वएह हुनकर देखभाल करै जखन कि हमरा लागैया पोखरि के साइड सब में सेहो अतिक्रमण बढ़िया भऽ गेल छै। हँ। मने जकरा जे भेलै ओ भरैत चलि गेलै, अपन कब्जा करैत चलि गेलै। तऽ समस्त मिथिलावासी एवं बिहार सरकार एवं केंद्र सरकार से एते निवेदन जरूर अछि जे एहि ऐतिहासिक धरती पर जरूर एक बेर नजर फेरथिन और एहिठाम के उत्थान के लेल एक बेर प्रयास करथिन। एहिठामक लोक के यह मांग छै। तमाम सारा लोग दूर दूर से आबि कऽ एतऽ न्यूज बनाबै छथि, वीडियो शूट करै छथि, लेकिन ई मांग केना पूरा हेतै ताहि के ऊपर विचार विमर्श करबाक आवश्यकता छै। जेना अहाँके कैमरामैन से कहबनि तऽ बगल मे एकटा देखियौ अहाँके अतिक्रमण भेल छै। अच्छा, ई ओ अतिक्रमणे छै। ई तऽ शायद अथी बनायल गेल छै, स्टेज टाइप के। स्टेज नहि, स्टेज अहाँके पुरस्कार पर स्टेज छलैया, आगू मे स्टेज देखा रहल छै। ई अहाँके अतिक्रमण छै। एकटा रेस्ट हाउस बनऽ के चक्कर मे हमसब विरोध केलिए, केस केलिए, तऽ ओहि पर अहाँके दुर्गा पूजा के आयोजन कऽ देल गेलै, लेकिन ओ दुर्गा पूजा के भवन नहि छै, ई अहाँके रेस्ट हाउस के भवन निर्माण। आब अहाँ बुझि सकै छियै, एहि तरह के चीज अगर हमर सबके ऐतिहासिक धरती, सांस्कृतिक धरती सौराठ सभागाछी में भऽ रहल छै तऽ कतेक दुर्भाग्य छै। ई दुर्भाग्य के सौभाग्य में बदलै के लेल समस्त मिथिलावासी के जागे पड़त और ई तऽ देश के धरोहर छै, चूँकि एहन चीज पहिल जगह छै जतऽ ई सौराठ सभागाछी के नाम से जानल जाइए। तऽ बस एतबे आग्रह करब, हमसब कोशिश जरूर करब जे मंडप पर सेहो अहाँके देखेबाक, चूँकि बारिश बहुत ज्यादा भऽ रहल छै, तऽ संभव हेतै तऽ जरूर देखायब। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।